हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हम एहि आशामे छी कि परमेश्वरके पवित्र वचन, हुनक जीवित वचन सुनबाक लेल अहाँके मन गदगदा रहलै। अहाँ तैयार छी कि परमेश्वरक वचनके सुनब आ प्रभुके महिमा देबै। आजुक दिन जाहि विषय वस्तुके लऽ कऽ हम उपस्थित छी अहाँके सम्मुखमे, ओ थिक कि हमरा सब कोना के एहि बातक बुझि पाबी कि ओहि कालमे, जाहि कालमे हमरा सब दुखित रहैत छी, जाहि कालमे हमरा सब परेशानीमे रहैत छी, ओहि कालमे कोना कऽ ओहिसँ निकली, अर्थात दुःखके कालसँ कोना कऽ हमरा लोकनि बाहर आबी। एहि बातक ऊपर आजुक दिन हमरा सब विचार विमर्श करब आ परमेश्वरक वचनसँ मनन करब। एहिठाम परमेश्वरक वचन पत्रसक माध्यमसँ हमरा सबके लगमे आबि रहल अइ। पत्रस बाजि रहल छथि कि देखियौ, जँ अहाँ दुःखमे छी आओर अहाँके लागैए कि आब अहाँके दुःख बहुत भऽ गेल, अहाँसँ ई नहि जायत, तहन ओहि कालमे एक काज करू। पहिल काज कि परमेश्वरसँ प्रार्थना करू। दोसर काज, परमेश्वरके लगमे चलि आउ, जाहिसँ परमेश्वर ई बुझैत कि समाधानक हेतु अभी हमरा लगमे आबि गेल छथि। दोसर गप कि परमेश्वरक वचनक अनुसार हुनकासँ प्रार्थना करू। तीन काम अहाँ करबाक अछि जँ दुःखक कालमे अहाँ ई बुझैत छी कि एहिसँ हम कोना कऽ बाहर आयब। अहाँ कोना बाहर अयबै, एहि बातक ऊपर कने ध्यान दियौ। जँ अहाँ परमेश्वरक वचनक ऊपर ध्यान दऽ रहल छी तऽ अहाँ पायब कि परमेश्वर ई चाहैत छथि कि अहाँ हुनकासँ प्रार्थना करू। तऽ सर्वप्रथम प्रार्थनामे आगाँ चलि आउ। जहन प्रार्थनामे आगाँ चलि आयब तहन पत्रसक पोथी तकर 4 अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी 19 पदमे आ 20 पदमे कि परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ कोना कऽ आगाँ अयबै आओर कोना कऽ अहाँके दुःख बाहर आयत। जहन अहाँके दुःख बाहर आबि गेल तहन अहाँ परमेश्वरक वचनके अनुभूतिकरणमे एहि बातक सीख जेबै कि प्रभु अहाँसँ की सिखौने छथि। आब अहाँ बुझि गेल होबै कि प्रभु की चाहैत छथि। जँ अहाँ प्रार्थना कऽ रहल छी तऽ बुझता कि हमर धियापुता हमरा लगमे आबि गेल। जँ हुनक वचनके पढ़ि रहल छी तऽ बुझत कि हमर धियापुता हमर वचनमे सँ खोजि रहल छथि कि हमर दुःखक निवारण कोना खायत। आ तेसर गप, जँ अहाँ प्रार्थनामे लागल रहब एहि सब बातक बादो, अर्थात दुःखक बादो, तऽ बुझि जेता कि हमर धियापुता बुझि गेला है कि अब हम दुःखसँ कोना बाहर आयब आ कोना कऽ बहरायब। यह थिक 3टा बाट जाहि बाट दऽ कऽ अहाँ अपन दुःखसँ बाहर आबि सकलहुँ हेँ। पत्र से बातक शिक्षा अपन पोथीक माध्यमसँ हमरा सब गोटेके दऽ रहल छथि। ओ सिखा रहल छथि कि हमरा सबके पवित्र पोथीके ओहि अध्ययनमे लागै जरूरत अछि जतऽ परमेश्वर पिताके महान महिमा, महान काज और महान बात भऽ रहल अइ। जँ अहाँ एहि दुनू बातक सीख गेलहुँ हेँ तऽ पत्रस एहि बातसँ प्रसन्नचित्त भऽ जेता है कि अहाँ परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहल छी आ प्रभुमे बनल छी। कोनो तरहक बीमारी हुए, कोनो तरहक परेशानी हुए, प्रभुमे बनल रहूँ, प्रभुमे सदा आनन्दित रहूँ आ प्रभुके कहियौन कि हे प्रभु, हम अब अहाँमे आनन्दित छी, हम अहाँमे हर्षित छी और हम अहाँसँ बहुत बातक इच्छा राखैत छी। जहन परमेश्वर आनन्दित छथि, हर्षित छथि, तऽ अहूँ आनन्दित रहब, अहूँ हर्षित रहब, कियाकि परमेश्वर यीशु मसीहके द्वारा हमरा सब गोटेके यह सन्देश दऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि, अब जहन अहाँ हमर भऽ गेलहुँ हेँ, हमर डौढ़ी परसँ अब अहाँके केओ भगा नहि सकैत छथि, किएक तऽ हमर धियापुता भऽ गेल छी। आब जे केओ हमर धियापुता भऽ गेल हुनका हम कोना कऽ अपन जिंदगीसँ अलग कऽ सकैत छियनि। एहिठाम पत्रस एहि बातक शिक्षा हमरा सब गोटेके अपन पोथीक माध्यमसँ, अपन पत्रीके माध्यमसँ दऽ रहल छथि। ओ अपन पत्रीमे लिख रहल छथि कि अब जे केओ छथि ओ हमर छथि, आब केओ हुनका हमरासँ फरक नहि कऽ सकैत छथि, अलग नहि कऽ सकैत छथिन। एहिठाम पत्रस सिखौने छथि कि कोना कऽ अहाँ वा हम परमेश्वरके महान इच्छाके पूर्ण कऽ सकलहुँ हेँ, कोना कऽ हुनका लगमे जा सकलहुँ हेँ, कोना हुनक इच्छाके प्रकृतिके बुझि सकलहुँ हेँ। जहन ई सबटा गप अहाँ बुझि जेबै तहन पत्रस एहि बातके सिखा कऽ अहाँके हरखित कऽ देने छथि। एहिठाम पत्रस बतौने छथि कि कोना कऽ अहाँ वा हम प्रभुक सान्निध्यताके मजबूत कऽ सकी। एकेटा बाट अछि, एकेटा रास्ता अछि, एकेटा उपाय अछि कि हुनक वचनक ऊपर विश्वास केनाइ। किएक तऽ सम्पूर्ण पवित्र शास्त्र बाइबिलमे, सम्पूर्ण पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक ऊपर जोर देवल गेल अछि कि अहाँ अपन विश्वासके कहियो डगमगाबय नहि दियौ, परिस्थिति केतबो खराब किएक नहि भऽ जाय। जेनाकि हमरा लोकनि देखै छी पौलुसक जिंदगीके, ओ जेहलमे छलाह। एहिके बाद ओ कहलनि कि आउ हमरा सब मिल कऽ परमेश्वरक स्तुति करी, किएक तऽ प्रभु महान छथिन। वएह अवस्थामे भी पौलुस कहलखिन कि प्रभु हमर महान छथि, आ हुनकर मिल कऽ हमरा लोकनि स्तुति करी। ओ स्तुति केनाइ शुरू केलखिन। हमरा लोकनि देखैत छी कि जेलोमे हुनका परमेश्वरक शान्ति प्राप्त भेटलनि, अर्थात हुनका मिल गेलनि। एहि तरह दुखोके कालमे, संतापोके कालमे, पापोके कालमे प्रभुक जहाँ पुकारबै, अहाँके सबटा पापके परमेश्वर अहाँके जिंदगीसँ उठा कऽ लऽ जेताह। यह पतरस सिखौने छथि। एहि बातक जहन अहाँ सीख गेलहुँ हेँ, तहन पतरस एकटा गप आओर बाजि रहल छथि कि जहाँ ई तीनों बातक सीख गेलहुँ, तब इएह करू कि हुनका संगे चलैत रहू, पाछाँ मुड़ि कऽ नहि देखियौ। जँ अहाँ पाछाँ घुमि कऽ देखबै तहन परमेश्वरक दुःख हेतनि कि सब बात सिखौलाके बाद ओ पाछाँ घुरि घुरि कऽ देख रहल छथि। अहाँ पाछाँ नहि देखियौ, अहाँ प्रभुक दिस ताकैत रहियौ, प्रभुक दिस चलैत रहियौ आ प्रभुक दिस ताकैत रहियौ। ई तीनों बात जहन अहाँके जिंदगीमे भऽ गेल, तहन परमेश्वर अहाँके महिमाके जरूर बढ़ावत, किएक तऽ एहिसँ हुनकरो महिमा बढ़तनि, हुनको खूब काज हेतनि, किएक तऽ प्रभु अपन धियापुताके माध्यमसँ काज करै छथि। अब हम मननके एहिठाम विराम दऽ रहल छी।